नमस्कार। डाक वचन के 15हम एपिसोड में अपने लोकन के स्वागत अछि। डाक वचन के 15हम एपिसोड में हमरा सब आइयो खेतीय प्रकरण से सुनब। खेती प्रकरण चूँकि डाक वचन में सबसे लंबा छै, पछिला 14हम एपिसोड से आगू आइ खेती प्रकरण में हमरा सब सुनै छी डाक की कहै छथिन। डाक आगू कहै छथिन, रवि कुंज शनि हो संक्रांति, राजा अग्नि घोर भय भांति, बुध चंद्रहि जँ हो संक्रेमण, सस्ति कल्याण शोभित जन, गुरु शुक्र वासर जँ हो परिवेश, धन्य वृद्धि सँ डाक न कलेश, दिन में मेघ राति में तारा, कहे डाक जे बरसा गेल मारा। रवि शुक्र शनि हो संक्रांति, राजा अग्नि घोर भय भांति, बुध चंद्रहि जँ हो संक्रेमण, सस्ति कल्याण शोभित जन, गुरु शुक्र वासर जँ हो परिवेश, धन्य वृद्धि जँ धन्य वृद्धि सँ डाक न कलेश, दिन में मेघ राति में तारा, कहे डाक जय बरसा गेल मारा। अब डाकक एहि वचन के लोक संगीतक दृष्टिकोण से सुनै छी जे अजीत जी कोना देखै छथिन, तऽ आउ अजीत जी से सुनल जाय डाकक एहि वचन के लोक संगीतक दृष्टिकोण से। रवि कुंज शनि हो सकराती, रवि कुंज शनि हो सकराती, हे राजा अग्नि घोर भय भातियो, ओ अबुध चंद्र ही जो होए संक्रेमण, सस्ति कल्याण शोभित जन धनयो, गुरु शुक्र बसर परवेश, गुरु शुक्र जो होए परवेश, धन्य वृद्धि सो डाक न कलेश यो, अदीन में मेघा रात में तारा, कह डाक जे बरसा मरी गेलयो, दिन में मेघा राति में तारा, कह डाक बरसा गेल मारलयो। आगू डाक कहै छथिन, शनि मंगल जँ हो शिवराति, पछवा बहै जँ दिन राति, घोड़ा रोड़ा टिड्डी जँ उड़े, राजा मरे कि पड़ती पड़े, जाहि होबे छेदा बेदा। बड़ा सुंदर डाक कहलखिन है, जाहि होबे छेदा बेदा ताहि चुमाबी गाय, ताहि होबे दोला दोली फुहमी करत लोटाय। शनि रवि मंगलवार के स्वाति नक्षत्र जँ होय, दीप मालिका ताहि दिन छत्र भंग फल जोय। डाक कहै छथिन, शनि मंगल जँ हो शिवराति, पछबा बहै जँ दिन राति, घोड़ा रोड़ा टिड्डी जँ उड़े, राजा मरे कि पड़ती पड़े, जाहि होबे छेदा बेदा ताहि चुमाबी गाय, ताहि होबे दोला दोली फुहमी करत लोटाय। शनि रवि मंगलवार के स्वाति नक्षत्र जँ होय, दीप मालिका ताहि दिन छत्र भंग फल जोय। तऽ डाकक एहि वचन के लोक संगीतक दृष्टिकोण से अजीत कोना देखै छथिन, तऽ आउ हमरा सब अजीत से सुनै छी। शनि मंगल जो होए शिवराति, शनि मंगल जो होए शिवराति भैया यो, हे हर हर पछवा बहे दिन राति, हर हर पछवा बहे दिन राति भैया यो। ओ ए घोड़ा रोरा टिड्डी जाऊ रे, राजा मरे परती पर यो। हे जाही होबे छेदा बेदा ताही चुमाबी गाय, जाही होबे छेदा बेदा ताही चुमाबी गाय, ताही होबे देला दोली फूमी करत लोटाय, ताही होबे दोला दोली फूमी करत लोटाय। आ शनि रवि मंगल के स्वाति नक्षत्र जौ, शनि रवि मंगल स्वाति नक्षत्र जौ होइयो। आ शनि रवि मंगलवार के स्वाति नक्षत्र जो होए, दीप मालिका ताहि दिन छात्र भंग फल जोए। आ शनि रवि मंगल के स्वाति नक्षत्र जो होए, आ दीप मालिका ताहि दिन छत्र भंग फल जोए। आ शनि रवि मंगलवार स्वाति नक्षत्र होई, अछात्र भंग फल तब जे होई। ओ रवि कुंज शनि हो सकराती, रवि कुंज जो शनि होए सकराती, राजा अग्नि घोर भय भातियो। हे राजा अग्नि घोर भय भातियो। रवि कुंज शनि हो सकराती, राजा अग्नि घोर भय भाति, बुध चंद्र ही जो होए संक्रेमन, शास्ति कल्याण शोभित जन। रवि कुंज शनि हो होए सकराती, राजा अग्नि घोर भय भाति। ओ डाक वचन के एहि एपिसोड में आई एतबे। अगिला भाग के लेल अगिला एपिसोड तक इंतजार कयल जाओ। धन्यवाद।